किछु नहि हेतै। मर जाबो। की तोरा अखन तक नहि अयलै हन आ कते काल लगा देलकै से नहि जाय। आइ कनिया के ई हाल भऽ छै। आउ भगत बाबू, आउ आउ, कनि देखियौ की भेलै कनिया हमर। हो हे भगवती! होश में तैयार होलै, दर्द से पेट में दर्द भऽ हे रहल छै। भगवती! छटपटाइ छै। ये कुछ नहीं होता। बाबू मैं गे। हे भगवती, हे काली मैया! हे देवी मैया! जय हो, जय गे मर जा हे दीदी। जय हो भगवती मैया! आराम से, आराम से, आराम से, किछु नहि हैत अहाँके। यौ बाबा के, देखियौ नीकसँ की भऽ गेलै हमरा दियादनी के। बाबू। आसनी निपैते देवी मैया तारा हथियाइलै हे, देवी मैया तारा हथियाइलै हे, देवी मैया धूपा दीप दियैते छुटकी जाल से लोगावा लोगाउला हनमा। हे देवी मैया, भर सके। देवी मैया धूपा दीप भर सके। छुटकी जाल से लोगावा सगाउला हनमा। देवी मैया! आसानी निपाई देवी मैया तारा हथियाई आई हे, देवी मैया तारा हथखियाई आई हे, देवी मैया पानी पदियाई टकी जाल से लगावा सगावला हनमा दै छै हे। बाबा यौ, देखियौ ने यौ, की के देवी मैया, हे आसन होई। किछु नहि हैत अहाँके, किछु नहि देखियौ हैत। ने बाबा, केकरो करसाना छै या कि बड़ बीमारी कथी भऽ गेलै? रे बौआ। देखियौ। अहाँ ककरो कैल के सुना छौ। कैल के सुना छै। हाँ। छै। क्या नाम दऽ रहल छौ? केकर छै? के लाल लाठी तार के आइ काटि देबै। खाली नाम बताउ ने जाउ। नाम बतेबै नाम तऽ बताउ ने, मर्डर कर देबै। नाम बतेबै तऽ मारि भऽ जेतै। नाम हम केना बतैयौ से कह। नाम केना बतैयौ? नाम बता, नाम बता। नाम बता। ओहि तऽ जे छै से जनमल बा डाही के एकदम जे छै एक जारे झोट्टा पकड़ के पट्टा निकालि देबै। 8 बजे कोइक सुनै गेलौ। कोइ सुनै गेलै? हाँ। बौआ यौ। बाप रे बाप! गे माय, गे माय! मर जा। ओ भगवान, ओ भगवान, ओ बाबा। कोन दुश्मन बा डाई सब हमरा। हे दुर्गा मैया! बात लगै। तोरे आसन सेवा कर जा। यौ बाबा यौ, नाम नहि तोरे बताउ। आसन तऽ जो। ओकरा ओकरा चौपाई पर बजाबू। हाँ हाँ, जे ओकरा की लाउ झोटा पकड़ के या तो ठीक छौ, ठीक छौ। ओकरा बजाबू अहाँ। आखिर देखिए। ए देवी मैया, भर सोचा। जमहर छै तुम्हारा। हमरा दियादनी के कोइ सुनै गेलै। गे माय, गे माय! हुआ ना खेला देवी सुतानी ना खेला दे घर घुसनी ना खेला। ई तऽ माय छथिन। माय। देखी के छौ? बाबा, ई तऽ हमर माय है यौ। तोरे माय छौ? हाँ, ई हमर साउस भेल। से देखी, तोहर में डांस सिखेला चाही छौ। डांस सिखेला? हाँ, कोइक सुनै। आ यौ, अपने पुतहु के कोइ सुनै के ई अपने गे माय, डांस गे सिखतै? माय। हक्कल डाइन बनतो, हक्कल डाइन। हक्कल डाइन बहिन के तो गए गए कुलक्षणी डाकनी बड़ चासनी। आ ई तू की कर रहल जा गए गए छुछनरिया? आ, तोरा तऽ नहियो कहल तऽ हमरा शरम लागैया गे। आ, आइए ई तू माय, क्या अहाँके निकाल लाज छै शरम गे? नहि होइ छै? और लोक के एगो साउस में रहै छै जे पोता पोती होत खुशी मनाबै छै। आई पुतहु के कोइ सुरक गेलखिन। आइ बुढ़ी! मरे के बाद ए, इएह सब सुझाइ छौ तोरा घरे के आदमी सुझाइ छै? हैं? खिसिया देबो। ए, झूला लाल ओझा। हमरा हक्कल डाइन बनवा के छै। झाइके के रख दे। हक्कल डाइन कि सब माछ भात हम खेबो, हम खेबो। आगे कुलछनी डाकनी, तू हमर ने ने राक्षसनी छै, राक्षसनी। आगे एगो नाति पोता ले लोग तक गंगा कमला नहाय, कहाँ कहाँ तीर्थ धाम जाइया, कोन कोन भगवान के ने पूजा करैया जे एगो पोता हुआ, एगो नाति हुआ, आ तब तू हमरा जे धिया पुता, जे धिया पुता धरती पर नहीं एलै, ओकरा तू तुरैत के तू ओकरा जबह करै छी आ कहा कि डाइन बने के खातिर। बौआ कहलियो कि हां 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 कनिया से हमरा डाइन बने के छले, हक्कल डाइन। हमरा कहलकै ओझा कि बिचला खम्हा दही, हम से के बलि केना चढ़ैतियै? हम अपन बेटा के बलि चढ़ैतियै। अच्छा। ताहि दुआरे सोचलियै ओइ बुढ़बा के ने खाना होइ छै, आँय? कोख सुरैक के आ हम महा हक्कल डाइन। सुनियो सुनियो। ए बुढ़ी, ठीक करबी कि नहि करबी गे? ठीक करबी कि नहि? नहि तऽ गुह की जा देबौ तोरा, गुह की तू जा अपन श्याम के बचा ले, तू अपन बेटा के बचा ले, लेकिन हमरा बेटा के बारे में, हमरा बाल बच्चा के बारे में एको रत्ती नहीं सोच। यौ बाबा, जब जल्दी पगला देबौ। एको रत्ती नहीं सोच। अरे ठीक। नहि तऽ ठीक। से बढ़िया हमरा मार के लऽ जैता बाबू, तोरा जे तू करे। हमर बेटा छै, नहीं। हमर हीरा छै रे सोना। हम कुछ नहीं छी। सोना तोरा मार के हम डांस सिखबै। तू हमरा करिया के ठीक करबा कि नहीं करबा? कोन ठीक करबा? करबा कि नहीं करबा ठीक? नहीं तो सोझे हंसवाला सार के गर्दन काट के या लटका दै छु। ए बाबा, नहीं, नहीं, पगला से करू ओकरा पगला दे छु। जब हमर वंशे में नहीं कोई रहत तो तोरा रह के कोई फायदा नहीं। बौआ रे बौआ, कर हम ठीक। ठीक कर दै छौ। कर जल्दी। ठीक कर दै छौ, जल्दी करथिन। ठीक कर हमरा करिया के। ठीक कर दै छौ। वापस कर कोई के, कोई के वापस कर। केहन छै एकर? ओम खोम जो। हे भगवान, खोम जो। दुनिया में पहला एहन माय छै जे अपने बेटा के संसार के उजाड़े ला चाहिए, चाहे छी संसार उजाड़े ला चाहे छी। ठीक कर दे तोरा कनिया के। दियादनी, दियादनी उठू ता। होश में यान, उठू ता। होश में यान तू। उठू ता। माथा हंसो अकर माथा। तू पाइनो नहि दऽ सकै छी, एहन छिच्छा छै। ठीक छी ये? एहन साफ होश में यान। कनिया, ठीक छी? केना छी? ठीक ठीक भेलियै? छी। पेट में दर्द ठीक भेल? पेट दर्द दुखै ठीक ना? भेल, दर्द ठीक हो गेल। बौआ। बाबा, हाँ, अब एकरा यहान मंत्र मारू ताकि सनक बौआ, कनिया पागल भऽ जाए। हमरा बचा लिअ। पागल भऽ जाए। नहीं, हम बौआ, हम तोर गोर पकड़ै छै, कान छै। आ छोटकी केना कलियै काल्हि फेर हमरा बाल बच्चा पढ़ा लागो। आइए जाब अपने घर के याद। नहीं पगला गेलै तब चुप। जब ई अपने घर के लोग के नहीं छोड़लकै तऽ संसार में, गाँव में, मोहल्ला में केकरो ई सासू छोड़तै? माँ भेलखिन, सासू माँ। हमर मौजी, मौजी गे। पुतहु के मौसी कहै छै। ये हमर नानी, नानी। अभी साफ पगला गेलै। यौ बौआ, देखियौ। नानी, ई हमर भाग, भाग तू अंगना से, भाग, भाग तू अंगना से। केहन भऽ गेलै माय आइ? की कहै छी? आइ हम उम्हर चलि गेल छलहुँ मर मैदान के तरफ, उम्हर से आबै छी तऽ अहाँके पेट पर देखलहुँ फूल तूल से। दुश्मनो वार करे तऽ अपन घर छोड़ कऽ, चोरा चोरी करते अपन घर छोड़ कऽ, है ये केहन भऽ गेलखिन माय? अपने पोता के, पोती के मार कऽ, कोख सुरक कऽ, मतलब चाहलखिन कि हम डाइन सीखू। उएह ने। आज हमर कोख से धिया पुता होतै तऽ के होतै ओकरा? पोते पोती ने होतै। आ से कतको सोचल काय कि हमर आगे के वंश बढ़त। जय, जय। तंत्र मंत्र लोग सीखे के लेल हाँ जाइ छौ किछु बौआ। भी कऽ सकैया। गोर लगै छै बाबा। बहुत बहुत धन्यवाद बाबा। नीके रहू कन्या, नीके रहू। जे आइ हमरा कन्या के जान बचा लेलहुँ। ठीक छै, ठीक छै। गोर लगै छै हर बाबा। मोड़ पर अहाँ साथ दै छी हमरा, लेकिन जे बात अइहे तू ओतऽ जनता हम का दऽ देबो। हाँ, दऽ देथिन। नीके रह, नीके रह बौआ। जा, जय। जा। बड़ा डाँड़ दुखाय है यो। जाओ, आराम करूँगा, आराम करूँगा। दीदी, कनी डाँड़ दबा देथिन। हाँ, चल। डाइन जोगी चलू घर। सीखे के लेल लोग कतौ तक पहुंच जाए है। की करबै, कोनो हद पार कऽ दे है। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियो, दुनिया के पहला हमर माय एहन छै जे अपने पुतोह के कोइक सुर के डाइन सीखै छलै। आब अहें सब कहियौ, एहनो होइके चाही? अयो तंत्र मंत्र सीखैके लेल, डाइन जोगिन सीखैके लेल लोक एते हद पार कऽ देतै जे अपन घरके घर नहि बुझतै? अहें सब कहियौ तऽ। अयो चोरो चोरी करै छै तऽ अपन घर छोड़िके चोरी करै छै, आ हमर माय केहन छलै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब। अरे डाइन जोगिन सीखैके फेरसँ